ठीक है, दियो ना। रागे छोड़ देना, रागे छोड़ दियो। हां, ये है। सबके कनी कनी फूल सब। आशीष मैंने फोटो आसे बाइक लियो है भरा। ऊपर कैमरा कहाँ है? मौसा जी से बहुत दियो, फूल बहुत है भैया। अहाँ लियो पहले। अच्छा, टोपी वाला के दियो ना, टोपी वाला के ले लिए। मेहमान जी ले लिए। परमात्मा के ध्यान करैत हुए सब यहाँ के परमपिता परमात्मा से बच्ची के बुद्धि के और लंबी आयु के आशीर्वाद के लिए परमात्मा से प्रार्थना। जिनका आबै छै सरस्वती वाला, नहीं आबै छै तो ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ तचक्षुरदेवहितं पुरस्तात् चुक्कमुचरत् के साइड में, साइड में डाटा वाटा नहीं। दीनाश्याम शरदा शतं भूयश्च शरदा शता। ॐ सूर्याचन्द्रमसाविव पुनर्दत्ताग्नता जानता सङ्गमे महि। ॐ स्वस्ति, ॐ स्वस्ति, ॐ स्वस्ति। बैठ जाओ, बैठ जाओ। कहीं जाता फिर उठ जाए। एक बार जाना भऽ गेलै। एना वीडियो बनेने छी, शादी दिन वीडियो नहीं बनेने। इसमें सब रिकॉर्ड हो रहा है। हम अभी यूट्यूब पर डालते हैं। बुआ रे, सामने इहो डाल। आगे वीडियो सब पर है। रोहित के कनिया के तऽ पहिले चौका। नहीं, ओकरा उसको कॉलेज में नहीं हैं? उसको कॉलेज में नहीं है ना। तब ने कहै छै फोन लऽ ला।